मैया के एखन दर्शन कऽ रहल छी। देख रहल छी जे सबगोटा पूजा एहिठमा कऽ रहल छथि, पूरा आराधना जे देख रहल छियै। नवादा भगवती स्थान में आइ 1 जनवरी 2022 नव सालक शुरुआत छै अंग्रेजी कैलेंडरक माध्यमसँ। और नवादा भगवती स्थान में कतेक भीड़ लागल छै से अहाँ सब एखन देख रहल छी। हम अपन सहभागीसँ कहबनि जे अहाँके चारू साइडके दृश्य जे छै से अहाँके देखाबैत रहता जे एहिठमा जे एखन जतेक भी भीड़ छै, जतेक एहिठमा आदमी एखन आयल छथि, दूर दूरसँ आदमी सब एहिठमा पूजा करैके लेल आबै छथि। एहिठमक जे मानि लिअ मन्दिरके बारेमे की एहिठमका रहस्य छै, की इतिहास छै, सेहो अपने सबके एखन पंडाजी संग बात करब, सेहो देखायब और एहिके बारेमे सेहो बतायब अहाँ सबके। एखन अहाँ सब जे देख रहल छियै से बता दी नवादा भगवती स्थान। सबसँ पहिने एहिठामका जे प्रमुख रास्ता छै ताहिके बारेमे अपने सबके सेहो बता दी जे हमसब एखन नवादा स्थान भगवती स्थानमे छी जे दरभंगा जिलाके अन्तर्गत बेनीपुर प्रखंडमे पड़ै छै। एहिठमा अयबाक जे रास्ता भेल अहाँके से बता दी जे मंदिर पर आबैके रास्ता अहाँके धरौरा चौकसँ सेहो छै। मझौरा चौकसँ मात्र 3 किलोमीटरके दूरी पर में स्थित मंदिर अछि और एहिठमा बहुत दूर दूरसँ आदमी सब पूजा करैके लेल आबै छथि। तऽ चाहब जे हम अपन कैमरामैनसँ कहबनि जे चारू साइड अहाँके दृश्य देखाबैत रहथि जे एहिठमका जे की केना भीड़के पोजिशन छै। और एखन मंदिर पर में जतेक भी भीड़ छै, दूर दूरसँ आदमी सब पूजाके वास्ते एहिठमा आबै छथि, सेहो अहाँके देखाबैत रहता। एहिठमा अहाँ सब सुनि रहल हेबै जे जय सीताराम के धुन पर में कीर्तन सेहो चालू छै, कीर्तन भजन कीर्तन संध्या चलि रहल छै। और एखन देख रहल छै भीड़ जे छै मंदिर प्रांगण में से अहाँ सब देख रहल छै जे कतेक भीड़ उमड़ि कऽ एहिठमा आयल छै। और एहिठमा भीड़ जे छै से मैयासँ पूजा करबाक, चूँकि हमरा अहाँके मिथिलाञ्चलमे एकटा मान्यता रहलैए जे आजुक दिन से जे चीज बहुत आदमीके मुँहसँ ई चीज सुनबै जे आइ नया साल छै, आइ जे करबै से सब दिन अहाँके पूरा साल भरि एहने रहै छै। तऽ ई एकटा मान्यता हमरा अहाँके मिथिलाञ्चलमे सदैवसँ बनल छै। ताहि दुआरे अहाँ सबके बता दी जे आइके दिन पूजा करैके लेल आयल छथि, यानी श्रद्धासँ। अतेक ठण्डा छै, चूँकि लगातार पिछला 2 दिन बारिश भेलै, काल्हि कोनो धूप उगल छल, मुदा आइ कोहरा अतेक भरल छै से अहाँके जे छै से ओनाही माहौल देखाइत हैत जे धूपके कनिकबो जे छै से एहिठमा संज्ञान नहि छै। और तकर बावजूद आदमी सब नहा सोना कऽ श्रद्धासँ माँके पूजा करैके लेल आयल छथि। हम अपन सहभागीसँ कहबनि आब अन्दर चलब और अन्दरके सेहो दृश्य अहाँ सबके देखायब जे मन्दिरके की केना छै, माँ भगवतीके अहाँ सबके दर्शन सेहो करायब। तऽ आउ चलै छी अन्दर और अन्दर मैयाके अहाँके देखाबै छी, दर्शन कराबै छी। बस बन्द करू। एखन मन्दिरके अन्दरमे छी और मन्दिरके अन्दरमे जे पूजा भऽ रहल छै, जे कतेक आदमी सब पूजा कऽ रहल छथि से अहाँ सब देख रहल छियै। लगातार पुजारी सब जे छै से एहिठमा ध्यान देने छथि जाहिसँ आदमीके धक्का मुक्की नहि होइ और भीड़ अन्दर नहि रुकबाक चाही, ताहिके लेल। और माँके दर्शन अहाँ सबके कराबी। मैयाके एखन दर्शन कऽ रहल छी। देख रहल छी जे सबगोटा पूजा एहिठमा कऽ रहल छथि, पूरा आराधना जे देख रहल छियै। एखन अपने सबके जे छै से मंदिर के अंदर के दृश्य मैया के दर्शन करेलहुँ। तकर बाद हम एखन बाहर में छी। शिव पुराण के अनुसार कहल गेल छै जे जखन महादेव पार्वती के पिताजी यज्ञ केने छलखिन और ताहिमे जे महादेव के आमंत्रित नहि केने छलखिन, तकरा बाद ओहिठमा महादेव गेल छलखिन यऽ, तऽ महादेव के जे अपमान कयल छलनि ताहि दुआरे जे छै से सती जी जे छै से अपना आपके जलेने छलखिन और महादेव हुनकर सब लऽ कऽ जहन विदा भेल छलखिन यऽ तऽ माँ भगवतीके एहिठमा कान गिरल छलनि यऽ। माँ भगवतीके आकार अहाँ सब देखने हेबै जे कानके आकारके एहिठमा भगवती छथि। और एखन हम देखा दी अहाँ सबके चारू कातके जे दृश्य बनि रहल छै जे कतारबद्ध तरीकासँ आदमी सब एहिठमा पूजा करऽके लेल आबि रहल छथि, ओ अहाँ सबके देखा दी। तकरा बाद हम ई चाहब जे हम अपन कैमरामैन सहयोगीसँ देखा दी जे चारू साइड जतेक महिलाके लाइन अलग, पुरुषके लाइन अलग छै, तकर बावजूदो मन्दिरके अन्दर जाइ छथि। सामने एहिठमा बहुत रङ्गके धर्मशाला सब सेहो बनल छै जे दूर दूरके व्यक्ति सब जे एहिठमा पूजा करैके लेल आबै छथि हुनका सबके ठहरऽके व्यवस्था एहिठमा कयल गेल छै। और एहिठमा जे देख रहल छै एखन कतारबद्ध तरीकासँ लाइनमे छै और जे दूर दूरसँ व्यक्ति सब आबै छथि हुनका सबके ठहरावके सेहो एहिठमा व्यवस्था कयल गेल छै। जागू मैथिल अपने सब एखन देखैत रही। एकटा छोट छिन अहाँ सबगोटेसँ निवेदन जे जागू मैथिलके नव मुहिम सबके बीच चालू भऽ रहल अछि जाहिमे मैथिली पढ़ाइके सेहो व्यवस्था कयल गेल अछि। टीचमेंट ऐप खोली और जागू मैथिलसँ जुड़ी, 5 जनवरीसँ जागू मैथिल पर मैथिली शिक्षाके सेहो व्यवस्था कयल गेल अछि। जतेक शहरमे रहनिहार व्यक्ति सब छै हुनका सबके लेल ई विशेष अछि। संगे एहिठमा राम सीताके धुन पर जय सीताराम जय सीतारामके जे कीर्तन भऽ रहल छै से अहाँ सबके कान तक ओनाही आवाज जाइत हैत। एहिठमा अंग्रेजी नववर्षके आइ प्रथम दिन छै, आइसँ नववर्ष शुरुआत भऽ गेल छै, ताहिके दुआरे एतेक भीड़ एहिठमा लागल छै। माँ भगवतीके एखन अहाँ सबके दर्शन करेबे केलहुँ यऽ, अहाँ सब दर्शन केलहुँ यऽ और चाहब जे एनाही अहाँ सब जागू मैथिलके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ ली और एनाही अहाँ सब देखैत रही। मंदिर के जे रौनक छै, हम अपन हमर कैमरामैन अहाँ सबके जे देखा रहल छथि से मंदिर के रौनक देख रहल छै। पूरा संगमरमर से तरासल ई मंदिर मिथिलांचल में बहुत एहिठमा जे छै से श्रद्धा से लोक आबै छै। और सबसँ बड़का बात छै जतेक भी एहिठमा मनोकामना आदमी मांगै छथि, अपन मोन जे हुनकर समस्या छनि से भगवती से कहै छथि, ओ बहुत जल्दी एहिठमा पूरा भऽ जाइ छै। ई चीज सबसँ पहिने अहाँ सबके देखैके लेल एहिठमा अहीं सबके संग हमरा आज्ञा दिअ। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी। एनाही अहाँ सब एहि वीडियो के अधिक से अधिक शेयर करी, सब्सक्राइब करी चैनल के और एनाही अपन आशीर्वाद हमरा सबके दैत रही। एहिके संग जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी।